एना के लिए ना ई हटिया बजरिया की हटिया बजरिया खापर की लेबै एकटा हटिया। एकटा डराम हाँ सुनू ने हाँ एकटा खापर लेबै अच्छा एकटा चाउर वाला डराम लेबै हाँ अथी हम राखऽ पड़तै से धामा मे चाउर हाँ और सामान सब बहुते लिस्ट बनेने छै ने हाँ हाँ सबटा सामान आइ लेबै एना के लिए ना ये हे तोरी गप कहऽ लगै छी छते घुसैक जाइ छै केना कहूँ एना आब लिए ना ये छता ये सब जाम करी भेल पसीना पसीना भए जाइ छता एना के लिए ना लगते ने असगर दिलाब गाम में देखी तो कुछ आना के लिए छता छता पकड़ के लुरि रहे छै तऽ कोन ई बकलेल हमरा कपार में सटि गेल रहे कोना कहूँ आब हम सबक सामने लगते ने असगर दिलाब देखी तऽ। गाम में हम पछा भए गेलियै ये चलू लिए चलू झोलो एकटा लिअ पड़तै और की सब लेना छै? लेबै और खाइए कथी ने। कथी कथी अथी कन जे नून हरदी और से सबटा कनि बुकनियो पिसा लेबै मारिए छाता लगाबू ने तऽ एगो गरम ए, लागै कहिते कहिते अगाड़ी बढ़ि जाइ छी आ मास्टरनी छै। नहि तऽ मारै तऽ जाय पड़तै ने हँ करू अहाँके भोरे जेबै तऽ सुनलियै अहाँ अखनी हमरा ई तऽ फेर छाता एतऽ के लिअ ने हल्ले भेलो कहलियै जे भोरे जेबै तऽ अखनी बिचला रौदमे पड़लियै ने तऽ ई पसीने पसीना होइ छै सौंसे देह लगैया ने आब अथी छहर आइ गाड़ियो घोड़ा गोटा एतौ जखनी समस्या रहतौ और तखनी कथी एतौ कथी लेबै से कहाँ कहै छी देखी ए देखी ए अना के पकड़ू ना ये हल्ले पकड़ तोही पकड़ आबू हे आबू आबू हता आना करके पकड़ो दुनू गोरे चलू दाना क्या कर एकटा छतामे 10 गो आटा आता एकरा दू आदमी ने अथी होइ छै और कहलियै कथी कथी के बिसरियो गेलियै कथी ने तऽ कहने रहियै एकरा बातमे पड़ै छै तऽ बिसरि फेर चलि गेलियै ये हे देखी गो रुकि कथी लए गेलियै ये हाँ और कहू कहू कथी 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 कहैत रहियै झाड़ू ने हाँ झाड़ू झाड़ू लेबै आब एकटा चप्पलो नहि छै टांगमे चप्पल लेबै अच्छा चप्पल ई कथी छी ई चप्पल लेला एक बरस भए गेलै चलू एना करू टायर छत्ता आना करू आ तब बाजू टायर के चट्टी ठोका जाए सालो साल अहाँके जे पुतोह नहि होइ छै हम एहन टायर के चट्टी अथी आब ओ जमाना चलि गेलै आब तऽ एक बेर बिगड़ल फेंक देबै दोसर लेबै अरे बाप रे बाप दोसर लेबै तऽ देखै छी छत्ता एकरा तऽ मन की अरे होइ ले छै ले हमरा तऽ ले ले तोही जो तऽ छता तरमे आबू नहि ये आबू हम पकड़ चाबू अपना पकड़ल नहीं जाए लोग पकड़े छै तऽ दूसरे आना आना कथी लए करै छै तऽ आबू ने आना एकटा छत्ता पकड़ कऽ लूर नहि आना के बकलेला जकाँ लड़ै छियै ले भेला आओर कथी कहलियै एकरा बात तऽ बिसरि जाइ छियै कि हम खपैयो लेबी गुण चलो खापर तऽ कहने रहियै खापर छै सुरता हमरा ये साचे एकटा हमर मौसी बेटाके बियाह हो छै एकटा अखनिए बियाह या श्राद्ध हुआ लगल मौसी बेटा के बातचीत चलै छै आ कहलकै कि यही लगन हाँ तऽ ले चल छाता लिअ ने निकसा ये मरि गेलियै गरम से बाप रे बाप। आ कहलियै की सुनू ने हाँ। कहलियै कि एकटा साड़ियो लए लेतियै गे साड़ी हँ ई साड़ी कनि नहि नीक लागै छै आब जेबै ओहिठिना काम सर सुहासिन नीक नीक लगेने रहै छै एकदम आ हम जेबै एहन लए कऽ नहि ने हेतै बढ़िया साड़ी किन लिया मार किन के बड़ा मजबूत होइ छै 6 महीना तऽ ओकर कोरो नहि टूटे छै करिया साड़ी के लगबै छै आब हँ ई साड़ी तऽ लगेबे नहि करै छै ई तऽ हमरा 3 बरस भए गेलै लगेना छै आ करिया साड़ी पर चलि जाइ छी ई साड़ी बेजा छै बेजा छै साड़ी बेजा तऽ नहि छै ए मोस करीब जोश करीब साड़ी चलू ने हमरा रौद लागलै ये आ कहलियै कि जे ई साड़ी जे आब पुरान भए गेलै एक बेर लगा कऽ गेल गाड़ियो ताड़ियो कतऽ आबै छै कतऽ मरि गेल ई गाड़ी वाला से रे गाड़ी वाला आइ तऽ बगर खसुआ से जाउ ने तब चारि चारि लिअ। पाँच पाँचटा जाइत रहै छै चलू ओतऽ बैठबो करती बड कथी गरम लागि बैठबै गरम लागि गेलै कंठ सुखै छै एकरती पानि ओटा लए कऽ एलियै एकटा बोतलमे कहलियै पानि लेबै हबर हबर करऽ आ लागलियै मुँह मग थूके ना ना कर ना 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 गिर ले अपने नहि गैया करल हमरा नहि होइ छै करल कतऽ बैठबी एहिना बैसू ने एक क्षण आ छोड़ा से कथी कने रे ना आबै ला कहलकै एकटा पेंट एकटा सुरबाल एकटा बाप रे गंजी देखी मुल्का घाम गेलै गो कम गर्मी छै अहाँ कहलू घरे चलू ये तऽ नहि गेलियै अरे छोड़ू हाँ और कथी लेबै छोड़ा कने रे अथी ने ना आबै ला कथी कहने रहे झिली मुरही हँ आ छुछियो कहने रहे नाम नना बोले की छुछी हँ छुच्छी कहै छै फोफी कहै छै फोफी कहै छै तते एकदम से कहै छी ने ओते तऽ पैसो छै जेबी में की नहि छै हम लेना छै कनि मनि चलू ने गाड़ी वाला के देखियौ ने आइ कतऽ चलि गेल छी आ गरमसँ तऽ हमरा तऽ लागै छै जेनाकि कपार उठि ओए गेलै दिलो चल नहि कहियो काल ठीक है जे कि शरीर के एक्सरसाइज है नहि छै एक्सरसाइज हम एक्सरसाइज भोर कऽ लै छी एक्सरसाइज होइ छै। आब आब किया लड़ि कऽ जाइ छै अथी पर बाजार आजा? हेलीकॉप्टर पर जेबही? हेलीकॉप्टर पर दिन जब गाड़ी एतै, अखनी बैठू कनी कला हेलीकॉप्टर पर। अहाँ कमबै छै ओते एकटा सामान आनै जाइ छै 2-4 हजार के तऽ सकबे ने करै छै, आ हेलीकॉप्टर 5,000 लै छै। गपे तते 51 करोड़ के दै छी ने हमरा तऽ। ये सुनू ने। हाँ। आ कहलियै चप्पल तऽ भए गेलै, एकटा साड़ियो लए लेतियै। साड़ी तऽ तखनिए कहली, आब साजा लए ले ने एकटा। सादा छबे केल छै। हाँ तऽ चल, एकटा भोटिया लए लेबै मोल। भोटिया की करबै ये? भोटिया सुतै लए। आइ काल्हि लोक भोटिया पर सुतै छै? नहि तऽ लार वाला गोनेर लए लेबै ये, जाड़ो नहि हेतै। बिछाइयो लेबै, जरा मने मुड़ियो लेबै। छै ला अथी दसना छै कि नहि बकल लेल हाने? चल न, बेर भेलै। चलू। आब एकरा संग हम कतौ नहि जाइत रही। एकटा शर्ट अहूँ कीन देतियो, शर्ट कनि। नहि, हमरा शर्ट ठीक। आ नहि जेबै ससुराल से? हम नहि जेबो। आ हमर